नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अपन पार्टी भीतर के कमी कमजोरी के आत्मसात करैत आगू बढ़ब प्रधानमंत्री एवं एमाले अध्यक्ष खनालक कहब। सुडान घोटाला संबंध में अपना के किछु संचार माध्यम पूर्वाग्रही भ टिप्पणी कयने कांग्रेसक महामंत्री सिटौला के दावा। माओवादी केंद्रीय समितिक बैसार में अध्यक्ष प्रचंड द्वारा कार्य विभाजन संबंधी प्रस्ताव पेश। बीमारी लऽ कऽ जा रहल एकटा एम्बुलेंस उदयपुर के अंधेरी में दुर्घटना, 4 गोटे घायल। समाचार विस्तार में। प्रधानमंत्री एवं एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल पार्टी के एकताबद्ध बनाकऽ अपन अपन भीतरी कमी कमजोरी के आत्मसात करैत आगू बढ़ब बतौलनि अछि। धूलिखेल में आइ सँ शुरू पार्टीक सम्मेलन में बजैत ओ पार्टी भीतर के समस्या ठीक ढंग सँ व्यवस्थापन करऽ आवश्यक रहल उल्लेख कयलनि। पार्टी आ संगठन भीतर के समस्या आकाश या पताल सँ नहि आबि पार्टी भीतरे सँ आयल कहैत ओ ओहि के ठीक ढंग सँ व्यवस्थापन कऽ कऽ आगू बढ़ब बतौलनि अछि। महाधिवेशन सँ कयल गेल जिम्मेवारी बाँट-फाँट के एखनो निष्कर्ष नहि लागल कहैत ओ ओहि के निष्कर्ष लगौनाइ जरूरी रहल बतौलनि अछि। संविधान सभाक संबंध में ओ समयावधि बढ़ाओल गेल रहितो संविधान निर्माणक काज प्रगति लेबऽ नहि सकल चिंता व्यक्त करैत सब गोटे के एहि विषय में जरूरी राखब जरूरी रहल बतौलनि अछि। सम्मेलन में 75 जिलाक अध्यक्ष, अंचल इंचार्ज, संगठन विभागक प्रमुख सहित 185 गोटे के सहभागिता छलनि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड केन्द्रीय समितिक बैसार में कार्य विभाजन संबंधी प्रस्ताव पेश कयने छथि। पार्टी कार्यालय पेरिस डाँडा में आइ बैसल केन्द्रीय बैसार में अध्यक्ष प्रचण्ड पदाधिकारी सब बीच भेल सहमति अनुसार कार्य विभाजन संबंधी प्रस्ताव मौखिक रूपेण पेश कयने छथि। प्रस्ताव में उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण के संगठन आ अनुशासन विभाग, उपाध्यक्ष डॉक्टर बाबूराम भट्टराई के संसदीय बोर्डक इंचार्ज के जिम्मेवारी देवक उल्लेख कयल गेल अछि। तहिना आब बनवला सरकारक प्रधानमंत्री भट्टराई के बनाव प्रचंडक प्रस्ताव में उल्लेख अछि। तहिना प्रस्ताव में महासचिव रामबहादुर थापा के सैन्य विभाग आ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ के वर्तमान सरकार में पार्टीक नेतृत्व देवक उल्लेख अछि। प्रस्ताव के तीनू उपाध्यक्ष समर्थन कयलनि अछि। बैसार में अध्यक्ष प्रचंड मंत्री सभक परिवर्तन के विषय में काल्हुक बैसार में प्रस्ताव पेश कयल जायत। केन्द्रीय सदस्य कृष्णदेव दनुआर जानकारी देलनि अछि। कांग्रेस नेत्री सुजाता कोइराला अस्वस्थ भेल छथि। आईबीपी स्मृति दिवस के अवसर में जीडी में भेल कार्यक्रम में सहभागी भऽ कऽ घौरक क्रम में सदरमुकाम चरीकोट पहुंचल ओ अस्वस्थ भेल छथि। हुनका चरीकोट स्थित दीर्घायु अस्पतालक चिकित्सक सब होटल संगम में इलाज कऽ रहल छथि। चिकित्सक के अनुसार नेत्री कोइराला के टाइफाइडक लक्षण देखल गेल छनि। कांग्रेसक महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला सुडान घोटाला में गृह मंत्रालय संलग्न नहि रहल दावा करैत अपना संबंध में किछु संचार माध्यम पूर्वाग्रही भऽ कऽ टिप्पणी कयने दावा कयलनि अछि। पूर्व गृहमंत्री सेहो रहल सिटौला प्रेस यूनियन लमजुङ आइ भोर आयोजन कयने पत्रकार सम्मेलन में ई दावा कयलनि अछि। सार्वजनिक खरीद प्रक्रिया में सरकार के पहुंच नहि रहैत अछि आ ओहि में पुलिस, सैनिक कल्याण कोष, सरकारी बजट सँ हटले निकाय रहला के कारणे मंत्री आ मंत्रालय के संलग्नता नहि रहल हुनक कहब छलनि। अपन समय में सामान खरीद करक काज सेहो नहि भेला के कारणे अपन संलग्नता नहि रहल स्पष्ट करैत ओ ई विषय सर्वोच्च में विचाराधीन रहला के कारणे अन्य टीका टिप्पणी करऽ नहि चाहने बतौलनि अछि। तहिना कार्यक्रम में बजैत सिटौला माओवादी ईमानदार बनल तऽ 1 महीना भीतर शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंच जायत आ संविधान के मस्यौदा सेहो तैयार भऽ सकैत अछि बतौलनि अछि। माओवादी ईमानदार नहि भेला के कारणे सब काज में अबेर भऽ रहल ओ आरोप लगौलनि अछि। सिटौला माओवादी के आंतरिक कलह के कारणे सेना समायोजन आ पुनर्स्थापना गति लेबऽ नहि सकल बतौलनि। प्रधानमंत्री के राजीनामा देबक सहित के 5 सूत्रीय सहमति संसद पारित कऽ चुकल अवस्था में झलनाथ खनाल के तत्काल राजीनामा दऽ कऽ राजनैतिक निकास देबक चाही सिटौला बतौलनि अछि। सिरहाक लहान बाजार सँ बेमारी लेबऽ जा रहल एकटा एम्बुलेंस आइ भोर उदयपुर के भलियाडाडा 3 अंधेरी नदी में दुर्घटना भेला सँ 4 गोटे घायल भेल अछि। नेपाल रेड क्रॉस सोसाइटी लहान शाखा के बा 5 प 7870 नंबरक एम्बुलेंस दुर्घटना भेला सँ एम्बुलेंस में सवार 4 गोटे घायल भेल पुलिस जनौलक अछि। घायल मध्ये लहान के 32 वर्षीय निर्मला दाहाल आ चालक हरिनारायण यादव के अवस्था गंभीर अछि। दाहाल के दाहिना पैर टूटि गेल आ चालक यादव के शरीर में चोट लागल जनाओल गेल अछि। अन्य 2 गोटे के नाम खुजऽ नहि सकल अछि। घायल दाहाल के इलाजक लेल काठमांडू पठाओल गेल अछि तऽ चालक यादव के लहान नर्सिंग होम में इलाज भऽ रहल अछि। उन्नाइसम बीपी दिवसक अवसर में नेपाली कांग्रेस जिल्ला कार्य समिति धनुषा आई पार्टी कार्यालय में रक्तदान कार्यक्रम सम्पन्न कयलक अछि। जिल्ला सभापति रामसरोज यादवक उपस्थिति में सम्पन्न कार्यक्रम में 14 गोटे रक्तदान केने छलथि। एहि बीच नेपाली कांग्रेसक जिल्ला तथा क्षेत्रीय कार्य समिति अलग अलग विज्ञप्ति जारी क काल्हि झटियाही में गोली लागि मृत्यु भेल राम एकवाल मंडल के घटना प्रति घोर भर्त्सना करैत दोषी के कानूनी दायरा में आइन कड़ा सँ कड़ा कार्रवाई करक मांग कयलक अछि। एम्हर मृतक मंडल नेपाली कांग्रेसक क्रियाशील सदस्य रहल कांग्रेस विज्ञप्ति मार्फत जनौलक अछि। तहिना ओम्हर मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक मंडल अपन सदस्य रहल बतबैत आबि रहल अछि। मुदा नेपाली कांग्रेस सदस्य नंबर 200 6 0 6 0 7 0 0 3 अनुसार मंडल अपन क्रियाशील सदस्य रहल दावा करैत आबि रहल अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव राष्ट्र के समृद्धि, एकता आ जनचाहनाक विपरीत जायवाला कोनो शक्ति के जनता साफ कऽ देत दावा कयलनि अछि। बीपी संग्रहालय के भ्रमण में सुन्दरी जल पहुंचल राष्ट्रपति यादव जनताक बल में 2-4 दिन शक्ति में देखाई देलाक बादो जे राष्ट्र आ जनताक इच्छा अनुसार मिल कऽ जा नहि सकल ओकरा जनता ठीक करत ई इतिहास प्रमाणित केने बात बतौलनि अछि। बीपी 2033 साल में मेल मिलाप के अननीति आगा घुसका कऽ तत्कालीन राजा महेंद्र शाह संग राष्ट्र आ जनताक इच्छा अनुसार समझौता केने कहि राष्ट्रपति यादव राजनीतिक दल के नेता सब संग समय में देशक समस्या के संबोधन करक सुझाव देलनि। पार्टी सबके मिल कऽ जाय पड़त, आपसी सहमति आ सहकार्य कऽ कऽ मात्रे राष्ट्र के आर्थिक तथा सामाजिक रूपांतरण हैत ओ बतौलनि। 30 बीपी स्मृति दिवस के अवसर में अचानक राष्ट्रपति ओतऽ पहुंचल छलथि। भारत के नियंत्रक महालेखा परीक्षक बिहार के सरकारी विभाग से संबंधित अपन ऑडियो रिपोर्ट में कतेको गंभीर अनियमितता के बात कहलक अछि। बिना मतलब के खर्च, गलत भुगतान, कर लगावक आ वसूली में गड़बड़ी करक सहित के विभिन्न राजस्व वसूली के मामला में लगभग 24 अरब रुपया के नुकसान बताओल गेल अछि। बिहार के प्रधान महालेखाकार प्रेमन दिनाराज वित्तीय वर्ष 2009-10 के अपेक्षा रिपोर्ट जारी करैत मात्र 2092 टा मामला के जांच करैत 2399.68 करोड़ रुपया के नुकसानी भेल जनाओल गेल अछि। नॉर्वे के राजधानी ओस्लो स्थित प्रधानमंत्री कार्यालय में आई भिनसर भेल विस्फोट में 7 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना राजधानी बाहर यूथ कैंप में बंदूकधारी के आक्रमण में 80 गोटे के मृत्यु भेल अछि। विस्फोट के समय में प्रधानमंत्री जेंस स्टोल्टेनबर्ग कार्यालय में उपस्थित नहीं छलथि। प्रधानमंत्री कार्यालय के बाहर एकटा कार में बम राखल गेल अनुमान कयल गेल अछि। संदिग्ध आक्रमणकारी बेहरिंग ब्रीविक के पुलिस नियंत्रण में लेने अछि। विस्फोट कराओल गेल क्षेत्र में प्रधानमंत्री कार्यालय के संगहि अर्थ मंत्रालय आ एकटा पत्रिका के कार्यालय अछि। पुलिस पोशाक में रहल व्यक्ति राजधानी बाहर रहल लेबर पार्टी के यूथ कैंप में अंधाधुंध फायरिंग केने अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम जनौलक अछि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अपन पार्टी भीतर के कमी कमजोरी के आत्मसात करैत आगू बढ़ब प्रधानमंत्री एवं एमाले अध्यक्ष खनालक कहब। सूडान घोटाला संबंध में अपना के किछु संचार माध्यम पूर्वाग्रही भ टिप्पणी कयने कांग्रेसक महामंत्री सिरौला के दावा। माओवादी केन्द्रीय समितिक बैसार में अध्यक्ष प्रचण्ड द्वारा कार्य विभाजन संबंधी प्रस्ताव पेश। बीमारी लऽ कऽ जा रहल एकटा एम्बुलेंस उदयपुर के अंधेरी में दुर्घटना, 4 गोटे घायल। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अभियम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू, जानकी अभियम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी अभियम 106 मेगा।